नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। पिस्तौल देखा कऽ मनी ट्रांसफर के पैसा फेर से लूटपाट कयल गेल मुख्य प्रसंग। सिरहा में हथियार देखा कऽ मनी ट्रांसफर के 15.5 लाख रुपया लूटपाट कयल गेल अछि। सिरहा सदर मुकाम में रवि दिन भिनसर करीब 11 बजे के समय में विष्णुपुर में संचालित शिव मनी ट्रांसफर के लेल पुरुषोत्तम यादव लऽ कऽ जा रहल उक्त रकम भारतीय मोटरसाइकिल में आयल हथियारधारी समूह लूटपाट केने अछि। सिरहा के ग्लोबल बैंक से निकालि कऽ लऽ जा रहल समय 15,50,000 रुपया भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल में आयल दू गोटे नकाबधारी पिस्तौल देखा कऽ लूटपाट केने सिरहा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी मुक्तिनाथ सापकोटा जानकारी देने छनि। भारत दिस भागल प्रहरी के आशंका रहल अछि तऽ हिनकर सबके खोजी कार्य तथा थप अनुसंधान समेत भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देने अछि। रौतहट में ट्रैक्टर के टक्कर से एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में खुजरा नगरपालिका 4 के शेख असमुल्लाह के 13 वर्षक बेटा शेख शहनवाज रहल छनि। धनसार से जंगलसिया दिस जा रहल ना 7 त 757 नंबर के धान काटर ट्रैक्टर आइ भिनसर 7:15 बजे के समय में साइकिल से बाट काटि रहल क्रम में साइकिल के टक्कर देने छल। घायल रहल बालक के तत्काल इलाज के लेल चंद्रपुर दिस लऽ जा रहल समय बाटे में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। पीड़ित परिवार मृतक के लाश फिर्ता आनि कऽ घटनास्थल में रखैत आवत जावत समेत बंद केने अछि। वैदेशिक रोजगारी में जाई श्रमिक सबके आब 1 घंटा भीतरे श्रम स्वीकृति प्रदान कयल जायत। वैदेशिक रोजगार कार्यालय ताहाचल रवि दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत वैदेशिक रोजगारी में जाई श्रमिक सबके 1 घंटा भीतरे आब श्रम स्वीकृति प्रदान कर अपने सब सफल भेलौ जानकारी देने छनि। पत्रकार सम्मेलन में श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री डोर प्रसाद अर्याल नया सॉफ्टवेयर के प्रयोग से 1 घंटा भीतरे आब श्रम स्वीकृति प्रदान कर सफल भेलौ जिक्र केने छथि। ओ विभाग में होब काम कार्यवाही के एक लेयर प्रणाली से कर सकत जेहन नीतिगत सुधार कयल गेल धारणा सेहो रखलथि। ये मात्रै अध्ययन गरेर एप्रुभ एकजना मान्छेले मात्रै गरे हुने सम्पूर्ण डकुमेन्टहरू पुरा भएको छ, डुप्लिकेसन छैन भनी त्यो अवस्थामा दुईजना तीनजनाले गर्नुपर्ने जुन एउटा चाहिँ बाध्यकारी अवस्था छ, जुन चाहिँ काहीँ पनि कुनै पनि कारणले आवश्यक नभएको भन्ने कुरा मन्त्रालयले फाइन्ड आउट गरिसकेपछि हामीले एउटा त्यो एक लेयर प्रणालीबाट गर्न सकिने भनेर केही त्यतातिर गरियो। श्रम स्वीकृति भनेको हामीले बुझ्नुपर्ने दुई तिनवटा कुरा यहाँहरूलाई जानकारी नै पक्कै छ, तर पनि म क्लियर पारेँ। एउटा इन्डिभिजुअल श्रम स्वीकृति हुन्छ जुन चाहिँ व्यक्तिगत रूपमा विदेश जानको लागि व्यक्तिगत रूपमा चाहिँ भिसा प्राप्त गरेर जाने त्यसको हकमा लिने श्रम स्वीकृति, र त्यही इन्डिभिजुअलमा पहिला विदेश गएर वर्किङ भिसामा विदेश बसेर फर्किएर फेरि जाने श्रम स्वीकृति, त्यसलाई हामी पुनः तपाईँको श्रम स्वीकृति भन्छौँ। त्यो 1 घन्टा भनेर भनेका थियौँ। यदि हाम्रो सेवाग्राहीले समयमा उहाँहरूले सबै डकुमेन्ट मिलाएर उहाँहरूले राख्नुभयो भने त्यो चाहिँ डकुमेन्ट त पहिला राख्नु नै पर्यो, हिजो पनि राख्नु पर्थ्यो, आज पनि राख्नु पर्यो, भोलि पनि राख्नुपर्छ। त्यो राख्नु भएकोमा हाम्रो अहिलेको अध्ययनले अब एकदमै राम्रोसँग सबै डकुमेन्ट आएको अवस्थामा 2 मिनट 44 सेकेन्ड एकजना नागरिकले आफ्नो सबै, एकजना श्रमिकले सबै डकुमेन्ट पुरा गरेको 2 मिनट 44 सेकेन्डमा उहाँले श्रम स्वीकृति पाउन सक्ने गरी हामीले काम गऱ्यौँ। मन्त्री अर्याल वैदेशिक रोजगार कार्यालय के थप सुधार कर अध्ययन समेत भ रहल दावी केने छलथि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के उद्योग तथा वाणिज्य आश्रम तथा उपभोक्ता हित समिति एहि आर्थिक वर्ष भीतर उपभोक्ता अदालत गठन कर सरकार के निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में रवि दिन बैसल समिति बैसार से उपभोक्ता अदालत गठन के लेल नियम नियमावली मापदंड सब एहि आर्थिक वर्ष भीतर तर्जुमा क उपभोक्ता अदालत गठन कर सरकार के निर्देशन देल गेल अछि। उपभोक्ता अदालत के गठन में देखल गेल समस्या सबके विषय में आगामी बैसार में कानून मंत्री आ उद्योग मंत्री संग थप छलफल हैत समिति सभापति अब्दुल खान जानकारी देने छथि। ओ उपभोक्ता अदालत गठन कर कानूनी अड़चन भेल त समिति के जानकारी कराब समेत निर्देशन देलनि। का लागि आवश्यक नियम, नियमावली, निर्देशिका तथा मापदण्डहरू यसै आर्थिक वर्षभित्रै तर्जुमा गरी उपभोक्ता अदालत गठन कार्यलाई गति दिन नेपाल सरकार उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालयलाई निर्देशन दिने। र यसै सन्दर्भमा अर्को प्रस्ताव विकल्पको रूपमा रहेको छ। उपभोक्ता अदालतको गठनमा रहेका समस्याहरूका बारेमा थप छलफल गरी यस अदालतको गठन कार्यलाई गति दिन समितिको आगामी बैठकमा माननीय उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्री र कानुन मन्त्री जोसँग थप छलफल गर्ने निर्णय गरिएको छ। उपभोक्ता संरक्षण ऐन 2075 के दफा 41 में उपभोक्ता अदालत गठन कर व्यवस्था कयल गेलो पर अखन धरि गठन होबऽ नहि सकल अछि। उप प्रधान एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री उपेंद्र यादव चितवन स्थित भरतपुर अस्पताल के अनुगमन केने छथि। रवि दिन अस्पताल पहुँच यादव अस्पताल के आकस्मिक कक्ष, ओपीडी कक्ष, फार्मेसी लगायत के विभिन्न कक्ष के अनुगमन करबाक साथे भर्ना भेल रोगी सबके अवस्था संबंध में जानकारी समेत लेलनि। एहि क्रम में मंत्री यादव अस्पताल के स्तोत्री के लेल आवश्यक भौतिक संरचना तथा स्वास्थ्य उपकरण के अवस्था संबंध में जानकारी लेने छनि। वो अस्पताल प्रशासन रखने समस्या समाधान करब पहल करब प्रतिबद्धता समेत व्यक्त केलथि। पहिलाको भन्दा अहिले धेरै अगाडि बढे, तर आवश्यकता पनि धेरै छ। त्यसले गर्दाखेरि आवश्यकता त धेरै छ, तर सेवा पनि राम्रो सेवा धेरै पाएको छ। सहुलियतमा विपन्न भएर जुन सेवा यहाँ पाउनु त्यो चाहिँ त्यस्तै अब ठाउँको अभाव, भवनकै अभावले गर्दाखेरि अलिअलि हुनु त्यो स्वाभाविक हो। त्यसलाई बिस्तारै बिस्तारै बढाउँदै जान्छ। पहिला सुरु अहिना ओ जनता चाहने अनुसार काज कर नहीं सकलो पर स्वास्थ्य क्षेत्र में सरकार के तत्परता से सेवा प्रवाह में कमी नहीं आयल दावी सेहो केलथि। नेपाल विद्यार्थी संघ सरकार विरुद्ध सिंह दरबार दक्षिण के अगाडि प्रदर्शन केलक अछि। जनता के संविधान कार्यान्वयन कर पर, नागरिक के इलाज राज्य के करब पड़त, निःशुल्क शिक्षा के व्यवस्था कर लगायत के मांग रखैत नेवी संघ प्रदर्शन केने अछि। सिंह दरबार क्षेत्र में प्रदर्शन भेलाक बाद प्रहरी हस्तक्षेप समेत केने छल। एहि क्रम में किछु विद्यार्थी सबके प्रहरी नियंत्रण समेत लेने अछि। भ्रष्टाचार नियंत्रण के लेल सरकार कोनो कदम चाल नहीं सकल। संघ कार्य प्रकरण में गृहमंत्री ऊपर अनुसंधान कर पड़त कहैत ई सब गोटे नारा समेत लगौने छलनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड स्वास्थ्य बीमा कार्यक्रम के प्रभावकारी पुर्याब और सेवा मैत्री बनाब लेल भुगतान व्यवसायी सबके सरल बनाब सुझाव देने छथि। आठम स्वास्थ्य बीमा दिवस के अवसर में रवि दिन ललितपुर में कार्यक्रम में संबोधन करते प्रधानमंत्री प्रचण्ड स्वास्थ्य बीमा बोर्ड लागू केने सह भुगतानी के व्यवस्था के सेवा मित्री बनाब ऊपर ओ जोर देलनि। स्वास्थ्य सेवा के समतामूलक ढंग से स्वास्थ्य बीमा तर्फ उपलब्ध कराब, सुशासन, सामाजिक न्याय आ समृद्ध के राष्ट्रीय आकांक्षा पूरा कर कार्यक्रम के सार्थक आ प्रभावकारी बनाब ओ जिक्र केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड बीमित सेवा लेब प्रक्रिया सरल बनाब, सेवा के गुणस्तर कायम कर, सेवा प्रदायक संस्था सबके और सेवा मैत्री बनाब लगायत के विषय के ध्यान देव निर्देशन सेहो देलनि। संगे ओ सुशासन तथा वित्तीय सुशासन कायम राख ऐना स्वास्थ्य बीमा कार्यक्रम सम्बन्धी प्रभावकारी साक्षरता अभियान सञ्चालन पर ओ जोड़ देने छनि। बीमा रकम के बढ़ोतरी क स्वास्थ्य कार्यक्रम के आकर्षक एवं प्रभावकारिता बनाब सरकार प्रतिबद्ध समेत रहल उल्लेख करैत प्रधानमंत्री प्रचण्ड एहि कार्यक्रम के राष्ट्रीय गौरव के कार्यक्रम के रूप में विकास कर जिक्र केलथि। सबै स्वास्थ्य सुरक्षाका कार्यक्रमहरूलाई एकद्वार प्रणालीबाट सञ्चालन गर्ने, सङ्घीय सरकार, प्रदेश सरकार र स्थानीय सरकारबाट प्रदान गरिने सेवा तथा सिफारिसहरूमा स्वास्थ्य बिमा कार्ड अनिवार्य गर्ने जस्ता महत्त्वपूर्ण नीतिगत सुधारहरूका लागि कार्य भइरहेकोले निकट भविष्यमै यस कार्यक्रमको मात्रा र गुणमा विकास हुने अपेक्षा पनि गरिएको छ। नेपाल सरकार बिमा रकमलाई बढोत्तरी गरी यस कार्यक्रममा आकर्षण एवं प्रभावकारिता ल्याउन प्रतिबद्ध रहेको व्यवधान पनि म जानकारी गराउन चाहन्छु र यसबारे ठोस क्रियाकार्य गरिने प्रतिबद्धता पनि म व्यक्त गर्न चाहन्छु। साथै यस कार्यक्रमलाई राष्ट्रिय गौरवको कार्यक्रमका रूपमा विकास गर्न सकिने सम्भावनालाई दृष्टिगत गर्दै आवश्यक अध्ययनका आधारमा यथोचित निष्कर्षमा पुगिने कुरा समेत म स्पष्ट गर्न चाहन्छु। किनकि विकास ओ स्वास्थ्य बीमा कार्यक्रम के संभावना के दृष्टिगत करत आवश्यक अध्ययन के आधार में यथोचित निष्कर्ष में पहुंचल स्पष्ट केलनि। कार्यक्रम में प्रधानमंत्री प्रचंड बूढ़ा नीलकंठ नगरपालिका के ज्येष्ठ नागरिक के बीमा प्रमाण पत्र हस्तांतरण केलनि त रवि दिन से ई कार्यक्रम 753 स्थानीय तह में शुरू भेल अछि। लुम्बिनी प्रदेश के नवनियुक्त मुख्यमंत्री चोक बहादुर महरा पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण केने छथि। शुक्रदिन स्वतंत्र सांसद सहित 4 दल के 48 सांसद के समर्थन में मुख्यमंत्री नियुक्ति भेल महरा के रवि दिन बुटवल में प्रदेश प्रमुख अमित कुमार शेरचन पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण करौलनि। अहिना महरा रवि दिन 3टा विभागीय मंत्री नियुक्त करैत मंत्री परिषद विस्तार सेहो केने छथि। नेकपा एमाले के दिस सँ चैत नारायण आचार्य, माओवादी केंद्र से दीपेंद्र कुमार पुन आ जसपा के दिस सँ भंडारी लाल अधीर के बिना विभागीय मंत्री नियुक्त कयल गेल अछि। तीनू नवनियुक्त मंत्री सब प्रदेश प्रमुख शेरचंद सब पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण केने छथि। शपथ ग्रहण बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत नवनियुक्त मुख्यमंत्री महाराज जल्दीए मंत्री परिषद पूर्णता पायत आ सत्ता गठबंधन में अधिक दल के सहभागिता रहला सँ मंत्री परिषद के आकार किछु बड़का होब सकत जिक्र सेहो केलनि। मैले मुख्यमन्त्रीको शपथ लिएँ, त्यस्तै अहिले हामी 3जना मन्त्रीहरूको शपथ लिएका छन् र हामी छिट्टै केही दिनभित्रै हामी मन्त्रीमण्डल फुलफिल गर्छौँ। त्यसपछि गर्ने कामहरूलाई हामी तीव्रताका साथ अगाडि बढाउँछौँ। हामी छलफल गर्छौँ, एउटा योजना बनाउँछौँ, अगाडि बढ्छौँ। छलफल गरिरहेका छौँ। धेरै ठुलो नबनाउने भनेर भन्ने छ, त्यही पनि हाम्रो बाध्यात्मक स्थिति छ। किन धेरै पार्टीहरू मिलेर, धेरै शक्ति मिलेर सरकार जुन खालको परिवेश छ त्यो परिवेशले गर्दाखेरि हामीले चाहेको जस्तो सानो त्यसो त नहोला, त्यही पनि हामीले ठुलो हद्दा बनाइदियो। हामी छलफल गरेर सामूहिक रूपले जान्छ। मैले सुरुमै भनेको छु कि मैले यो गर्छु भनेर भन्ने हिसाबले होइन, हामीले यो गर्छौँ हामी भनेर भन्ने त्यो परिवेश हामी गर्दैछौँ। मसँग एउटा भिजन होला, आइडिया होला, तरिका होला, तर त्यो हामी बस्छौँ, छलफल गर्छौँ। मैले बुझेको मेरा आफ्ना विचारहरू, अरू साथीहरूको विचारहरू हामी राख्छौँ र त्यसपछि हामी सामूहिक विचार बनाएर हामी बाहिर दिन्छौँ। म भनेर भन्ने होइन कि हामी भनेर भन्ने चिजलाई स्थापित गरेर हामी सामूहिक रूपमा अगाडि भनेपछि मंत्री परिषद पूर्णता पेने संगे प्रदेश सरकार साझा सूची के कार्यक्रम सब सार्वजनिक कर आ लिखित नीति तथा कार्यक्रम संगे बजट के तैयारी में जुटत महाराज जिक्र केलथि। समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम अखन धरि के फेर से सबसे बेसी महंग भेल अछि। आइ एके दिन तोला के 2900 रुपया से बढ़ि कऽ सोन 1,35,600 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। एहिसँ पहिने शुक्र दिन नेपाली बाजार में सोन तोला के 1,32,700 रुपया में कारोबार भेल छल। अहिना चांदी के दाम आइ तोला के 55 रुपया से बढ़ल अछि। शुक्र दिन प्रति तोला 1615 रुपया में कारोबार भेल चांदी के दाम आइ 1670 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। बेस तऽ पूरे समाचार अखन के लेल एतबा। पूर्ण दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।